देखै छी खाय के बेर नहीं भेलैया अखनी तक ई घरे नहीं आयल जान गेली कतऽ रहै नहीं रहै है अपने दुनिया में नील रहै खाओ पिया के है आरो कोनो काम नहीं छै पर दुनिया नहीं रहै कनिको दिल भऽ गेलै दीवाना जहिया सन ना लड़ल जाइए मुस्कान में आहा मुस्कान में आहा जादू कोनो छुपल। क्या है वन क्या है वन क्या है वन स्केल में स्केल पकड़ाबै छी गीत गाबै छी त कथि के है। अच्छा स्केल आइ काल बड़ स्केल पकड़ाबै में रहै छी की बात है तोरा कह के मतलब कथि के हम प्रैक्टिस करैत रहै छी। हमरा कह के मतलब ई है कि खाओ बनी सुरता रहैया। अरे खैबै ने खाइला त घरे लिया पहिले चल नहा खा लू ये खा जा कहियो न हां हां आ त फेर निकल त कथि करू हम ये पहिले चलकनी कल पर बढ़िया से कनी हमरा पिट्ठी रगड़ दिए आई गला रगड़ दिए कन पट्टिया रगड़ दिए। चल एगो बात हमरा कहू हम त रगड़े दे पिट्ठी कोनो छोरी मुगी त चक्कर में पड़ल छी। देख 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 कथि देख बेसी फालतू बज रहल छै तू फालतू ना कोनो छोरी मुगी के चक्कर हमरा बुझाइया तबले घर में मन नहीं लगैया। आय तोरा काम तोरा कर छोरी मुगी के चक्कर हमरा तोरा हम कहलु कल चला बता हमरा छोरी मुगी के चक्कर है तो हमसे कहले से मार लगा बोलिया तू कथि हमरा कहत यहां घर में तो बैठने गए नहीं नहीं घर में नहीं छै के मतलब कथि तू देख लेगा हमरा मोबाइल में कहियो एको डांटिया नंबर देख लेगा आई तक ये नहीं देखले छी कोनो छोरी मोगी से पति आई तो नहीं देखले छी तब तू केना शंका करै छै हमरा पर। हम जाइ छी चौक चौराहा पर चार आदमी रहे भर भला आदमी हो जाए बात सुन ठीक क्या है छोरी मोगी के चक्कर में नहीं पड़ा चार आदमी के वो चार आदमी के रही ना से हम बुझे छी हमर मन गवाही दै छै क्या तोरा बाबू चार फाट भोर आ चार फाट शाम नहीं लगतो तो तोहर दिमाग ठंडा नहीं होई। हमरा पीटू नाम कह कि ना मतलब जे हमर शरीर कोनो कमजोर है। चल कल चल भैया चलू ना जाइ छी कि नहीं चल या चलू ना जखने काम करबे करे तखने हमरे पर लाल छल लगे मार अखने हम तू ये बात ना कुत्ता सब बुझै छी हम हादरा चौक चौराहा पर जाइ चार गो मर्द मानुस लग गप लग रुक खा जल्दी आएगा अपने मुंह में पानी पानी भ गेल छै झेला में पानी पानी देना है साटा के फोड़ा फोड़ के तकर बाद दो खाइ पड़ती नहीं उठे तो बेचो लेब कितने बच्चे काकी भकनिया कनी बैठो न दुख सुख बात बतिया दूगो आज कथी के दुख भ गेल तोरा है कथी कहै छी मर्दबा के घर में ये प्रति मन नहीं लगै है मर्दबा के मन नहीं लगै है ये कथी घर में रहने चाहिए अबै खाइ है नहाइ है आ फिर चलि जाइ काम कर जाए हां कहाँ करे कोनो काम घरे से निकल जाइ आ तब एक बेर रात में अबी ए घरे से निकल जाए आ घर में खला खर त जोड़े छै कि ना से त जोड़ी है लेकिन हम जे कोनो बात बतिया जाइ छियै से हमरा मारही लगैया खाली कोनो बात कहै छी त हमरा पेट पिटा दै हवा ए बात है कथी करू कहू न त हम त पगला गेल छी मर्दबा के चक्कर में। तब मतलब हमरा एके गो शंका जाए है कन्या है यार जुनो चले ये कता के बेटा रे कथी देखी कन्या कोनो बात निक बजा बजे है कि ना त कहां मारे पीटे बात रूपचंद तोर भैया रूपचंद भैया हां त कहां के मारिए भाभी ये बौआ कोनो बात जे कहै छी बतियाओ कहिन हमरा जे बैठ के त नहीं बैठै है हमरा लाने बजै है कैला क्या में गेलियै ये न सुन न कैला हम कहै छी तोरा के नहीं था होतो देखी हमरा बुझाइया तना के कोनो दोसर में छोड़ी मोगी सब चक्कर है बुझले कि नहीं तब ये ना करे है दे छिपै है कन्या लग सा तोरा बुझाई हो हमरा बुझाई छी सही बात कहै छी काकी ना हमरा लगैया पूछै छियै त मार लगुर के खाली ये न सुन बेटा देखी कन्या पूछतै ओना त मारतै एकरा हम पूछबै त हमरो बाप कहत तू पता लगबी न अथी चक्कर है नहीं है तो तोरा त था चल देतौ तू घूमै फिरै छा। ठीक है भाभी अहाँ टेंशन नहीं करू। ये बौआ टेंशन केना नहीं करू दिन रात ओकरे टेंशन में बेहाल रहै छी। ये भौजी नहीं कानू ना एहि गांव में कथी सब होय है से हर खबर हमरा लग रहे है। रूपचंद भैया पर हम ध्यान नहीं दै छली के आब ध्यान दिया पड़तै कनिका बढ़िया से ध्यान दहिया जल्दी से पता लगा बुझले कि नहीं। वो अगर कुछ करैत होतै अगर फसलो होतै त 100% नहीं 200% श्योर हमरा पता लगतै। सही बात कहै छी कोनो सबूत खाली हमरा देखा देब त मुर्दा के पुछ कहबै हम। पते भौजी हम जाइ छी हमरा पते लगबा। पते जा जो हम पता लगा जा नहीं कान नहीं कान। अर्जुन ना कोनो कोनो उपाय करके ना था लगेबे करते कैले ये ना करही नोटिंग की काकी हम जो कहियो कहै छै छोरी मोगी फसल छी कथि हमरा मान कहियो हमर देखली आइ तकली चोर कहै है चोर कहै है हम चोरी करै छी नहीं कहै कहियो ना से बात जा भने अर्जुन के कहलियो हम जाइ छी एखने देखो बात हमरा फोन कर हम त चल आ जा एने सुन हे नजर कोनो बनेने रखियो देखियो घर में रही त बातचीत करै छ कतौ की ओते हम देखबै जाइ छी केहन दुनिया चलल मर्दवा सबके अपन मोगी नहीं निमन लगे है दोसर छोरी मोगी पछाड़ी पेहाव रहे मेरे बच्चा सब कत गेल छली जा हमरा पूछी है अहाँ कत जाइ छी ए तोरा हम पुछलियो तो तू अब हमरा से पूछै छी दुकान वाली काकी लग चल गेल छल कहला ओना बदी छी चल के दुकान वाली काकी लग गेल छली कथि ओकरा ले हीरा मोती लुटाइ छलै हैं तू खाय ला देले का हमरा भात लेते कि दाल लेते कि तरकारी लेते सीधे छिपागार में देला फरार भ गेले का कहियो नहीं ले छी परसन पर लाइयो नहीं लेबै एकटा केना बहाना खोजै छी आ ली के मन के हमरा तब त तोरा जितु हम खोजा चलू न फेर खा लेना सब कैला हम जाइ छी कनि बाहर कैला कत फिर तू सवाल करै छ हम कतौ जाइ छी तोरा कोन मतलब तोरा कोन मतलब तुम्हार बाप छे तुम्हारा पूछबे कत जाइ छै नहीं जाइ छै घर वाली छी नै घर वाली पूछ सकी पूछो नहीं जा आइटा बात और सुन ले कथि दोसर मर्दाबाजी का गलती नहीं करै छियै आ नै हम बहू से डराइ छियै ठीक है देख याद रख ले हां देख ले जाओ जो न मर्दाबा खाली तोहर कोनो गलती के हमरा ना सबूत चलि आबौ तब तू देखी तोरा हम कथि करै छी जो तोरी जो बाबा वोल्टेज कम कर न आइखो नहीं तकाई हम ना कर पड़ते सूरज के आई पार घुमा देबे तब हमर दुकान पर होगा नहीं दब भाई हो ए रूपचंद भी अच्छा नहीं तोहर बाऊ छियै नहीं चिन्है छै इज्जत करी छो त ओना अन टोटल बोले नहीं बोला हमरा ला हां त इज्जत करे छै त रूपचंद भैया गोर छु रूपचंद भैया छ अब छ कोन है बुझलिए हो कहलियो कथि भेलो तोरा हमरा कतौ नहीं भेल कहलियो कोनो गमकदार चॉकलेट हो जे गम गम कनी करे गमक वादार हो रे गम गम करे वाला चॉकलेट हो कोनो एकदम स्मेल दिए वाला हो नहीं हो चिलगम लेबा चिलगम नहीं चाहिए बुआ हमरा चिलगम डिस्टर्ब कर दी डिस्टर्ब अरे चिलगम हमरा पसंद नहीं है तोरा कोनो एहन ब्रांड हो चॉकलेट जेकर खुशबू एकदम दे जेना हम आइ खाए जेना देखी हम एना के मुंह में खाए हाँ। अते दूर में कोई रहे तो ओकरा उहे के खुशबू जाए भैया चॉकलेट नहीं हो सरलाहबा आलू हो खैबा सब चलि तो तोर बाबू विदेश से तू ना हाँ। ओकरे खिया दिए कैला कि विदेश में सरल आलू नहीं भेटे है तो ओकरा दुकान में से खिया दिए नहीं हो जा नहीं हो जा जा ना मार दे वाह वाह कथी इलायची आ कहलियो उहो नहीं तो सुनाई नहीं हो नहीं है जा इलायची त जेना कनि कम कत मुंह खाइ नहीं छै खाना जेना एगो इलायची एहन गर्मी में इलायची खैबा परलाइसिस नहीं मार देतो तोरा कुरसार तोरा दुकान के हम आप कुरकुरो खाब ना त हमरा कोरी फूट जात जाय दे हमरा त कैला अभी छाप फूट गलो चॉकलेट कैला खुशबू आ दुखबू वाला खोजे छलै हमरा तो कतौ न कतौ दान में कुछ काला लगी अभी के हमरा जाय my गे दुकान पे आ हम अबै छियौ कखनो से बैठल छी अभी धरि नहि एतै 5 मिनट आरो वेट करै छी आ नहि एतै तऽ चलि जेतै तब ओकरा भेटल हम तरसेबै ओते काल से रुकै नहि हमरा से हेलो हम ही छियै अहाँ छी तऽ हम कथी करू दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है प्यार किया है रे बहुत प्यार किया है उहे प्यार है अते टाइम लऽ कऽ वेटिंग करबऽ के हमरा कभी से बैठल छी एको रति सुरता है अहाँ के से बात नहीं कि खाना छलै बड़ बढ़िया बनल से बेसी खा लेलियै ओहि से लेट भऽ गेलियै हाँ कैला नहीं बेसी के खिए घर वाली बनेने रहे है नहीं कहियो सोचलिए कि हमरा मतलब लऽ के जैती ओतऽ होटल में कहियो खाए लागी हमहूँ खिया देती एक चम्मच मुकाई अहूँ खिया देती हमरा से तऽ एको रति सुरते नहीं हमरा पर की कहै छी चौक आर पर मिल जाइ छी अहाँके ककरो नजर पड़ि जेतै तऽ हम थोड़ा जायब ओहि दुआरे छुपे चाही अहाँ सब भेंट घाट करै छी। टेंशन करा लै छी, एक दिन जनकपुर जाब आ मोमो चाउमीन जे जे अहाँके मन करत सब खुआ देब। आयो कहिया लगत है? अरे अहाँ टेंशन करा लै छी, अखनी चलब अहाँ, अखनी चलब। आ त चल हमहूँ जेबो तोरा और के जरे। अही दुआरे गम कौआ चाही छलो। ले रे छरे अर्जुन भाई के हबे ये? ये हमर दुलारुआ भाई है, दुलारुआ भाई। ओ भैया हम त बुझलियो कि हम तोर दुलारुआ भाई छियो। आ ई के हो? लवकी भौजी। ओ वाह सुंदर है कि नहीं? सुंदर तो बड छो भैया। बाबू के तोरा हल्ला करै छै। तोरा पुते नहीं समझ हमरा तो न दाख। हम दुनू के प्यार करै छी आ जेकरे से प्यार रहे ओकरे साथ रहे। तोरा साथ नहीं होते, ओकर बहिन है, एकर बहिन है। है है कहाँ? हां है कहाँ कहाँ? घरे के है। चल चल तो घरे चल। अखनी हमरा बातचीत करने दे, तकर बाद तोरा जे हमरा बातचीत खत्म हैत ना तोरा हम लगवा भेटो करा देब। भेला करा देब ना? हां ले करन बेटी, कनी साइड बैठ, साइड कनी अखनी गप करके हमरा प्रश्न। साइड बैठ कनी जाब अखिन दे। चल चल अहाँ अपन बहिन के ल चलै छी। पैसा मना दे करा तब उन्हर माइन जेबे करती। जेबै हम त जाय ला तैयार छी, यहाँ कखनो से घोसी छी एकेटा बात के निकल पड़ते चलते है। भैया एगो बात कहियो। कथी? जोड़ी तोहर दुनू के नाय। हाँ चांद सन हो। आ एगो बात आरो कहियो। कथी? लवली भौजी से नाय। हाँ बहुते सुंदर हो। ओहि दुआरे एकरा पर लागल छी। ये लागल छा बढ़िया भेल लागले रहिया। आ एगो बात। हाँ कहियो फोटो टोटो घिचला है कि नहीं दुनू? ई घिचत फोटो बौआ, ई कहियो नहीं घिची हमरा जरे फोटो। देख अते सुंदर है, बेईमानी नहीं करी छो तू भौजी के साथे। बिसरा जाइ छै भाई, गप सब करे में लागि छै ने फोटो में दोसरे क्वालिटी अबैत रहै है। खाउ त मोबाइल आहो घिच दे छौ। उठा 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 ना, वीडियो बना दे छौ। वीडियो भैया। हां गीत गाबा। हां लव वाला, लव वाला। हां जना ई हमर जान रहे। हां आ हम वीडियो बना छी। अच्छा ले रुका रुका कनी एना ना मुंह दिउ न, मुंह एना ना आगे मुंह पर नहीं। रुका फोकस कोन में हलै हो से देखे दा हमरा। हां देखी त हौ ठीक। बाप रे बाप बड़ बढ़िया लगै छी। आओ हो सिमरिया राय रहबे छो हो। हमरा घरवाली से बढ़िया लगै छी न हम दुनू कोई। वीडियो स्टार्ट करियो। कोन? अच्छा यार तब घिचब। ये हम भाई हाय हां बढ़िया घिचती घिच। हमरा त लगै ह सूर्य वोया से आके या के हटै गेल ह। हां ला अहाँ सा दिल लगेली अही सा हम प्यार। भैया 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 रुका रुका, ई वाला नहीं गाबा, ई वाला जे गाना चलो चलो कौन बड़ा अथी वाला। रुका रुका तार मैक्सी हम नहीं मैरून कलर सरिया वाला अथी वाला मैरून कलर सरिया वाला में कौन चलो उ कौन चलो जान मारे जान मरूम कलर सरिया। हां ओ वाला वाला मिली मिली स्टार्ट है। रुको ना हम स्टार्ट करबे। औ के भैया भाभी भैया एक बात लुक कहता 3 रुक रुक 3 2 1 स्टार्ट। देखा तानी मीठी मीठी मुस्की तू मारा तारा, टुक टुक ऐसे काहे निहार तारा, त कथी चले तोरा मन में सबरिया हो, हटे हटावले ना हटे नजरिया हो, जन्मा रे जान हो मरहुम कलर सरिया, मन कहरे कसली भरे खबरिया हो, जन्मा रे जान हो मरहुम कलर सरिया। फिर भाई जनमा रे जा हमरो न चागल छल हो नहीं भेला बे भेले कि लास्ट में केनका हम छड़ी जोश में चले ला तो मन हम खाइ गेली रहो। देखे कते निमन जोड़ी लगी हो, हमर घर वाली तो परी लगी ना पापा के परी। हे अब तो चल जो कनी हमरा बातचीत करे के। हम चल जियो। हां चल जो। हम सोच लेना छली कि हमहू जेती होटल। होटल सुन ओकरा बहिन के पहिले हम पटाबै छी तब ल जेबो होटल। की ल जेबो ना? ल जेबो अखनी तू चल जो, लेकिन तू हमरा बड़ ख्याल रख। ई दीदी हमरा होते भैया होते। आरो बनबा उनबा के रहतो त अकेला नहीं चलिया ना ना तोरा तोरा कहू की हां आपका तो जय हाथ हम लोग के यार ना सुनु के तो चलू ना मोन ना केला तू गर्भी छ हम जइबे करी छी ना बाय भाभी बाय जाओ फेर बाय के ना दियोरे हाथी हो बहुते बढ़िया लगै छल बड़ बढ़िया के बजै छल। देखियो हमरा आइ तकलीफ में खाचल की अपना के मोबाइल में एते सुंदर चेहरा एते बाप रे अपना दोनों एते नीक लगै छल हम घिचबे नहीं करै छलियै फोटो कहियो तो हम तो बात में भुला जाइ छलियै अहाँ के देखऽ में लागि जाइ छलियै लेकिन एक बात कहू हम लगै छलियै निरहुआ अहाँ लगै छलियै हमर पाली। हम हमर पाली लगै छी हम अक्षरा सिंह जी का छी। हां अक्षरा सिंह के है सुपर स्टार हीरोइन ही अच्छा हो चिन्ने छी टिक्की वाला जने रहे फिल्म में आप चिन्ह लेलियै। चल चल होटल चल पहले मूड फ्रेश करै छी ठंडा आर पी छी आई। ये भौजिया लवली भौजिया ये निकलू ना कथी भेलियै चलू पागल भौजी देखो आ सीधा 20 के स्पीड में उड़ जावे से बैठ गेल हो अथे कैसे गाड़ी को के रुपचंद भैया छोटा लाग गेल भौजी सही में फसल है हम कहे छली कि एहन सन बात हो त जरूर हमरा पता लगतै। या देखो देखो खूम देखियो कते मन लगी देखियो कत्ता गेल का से मालूम है क्या ये भैया तो बाबा पर्वत में जाके ये कर क्या भैया हम काई चलिए ना मंगला काई चलिए केकरा से नहीं रहै छी केकरा से कोनो माने मतलब नहीं आगे मांगे क्या ये क्या करते आती है हमरा की था तेकर बेटी है आदमी है के बेटी है क्या मांगे ये तक रोज जाता को हमरा तो ये निकाल लगा मारून करन सरिया बाबू का गेल का जनकपुर होटल में जनकपुर हां अच्छा रह दियो ये वीडियो अहाँ रह दियो हम देखेबै ओकरा कोई फुटा के आप तक कुछ कर के घरे आओ सब ओकरा जान मारे जान कर छी जाने मार देबै ओकरा हम। ए भाभी हम अपना जनते पर समझेलिए रुपचंद भैया के समझै न होबै ए छौरी में कथी है कथी देख लो ह त बोलू नहीं लवली हमरा गरै है एना करै ओना करै है एकरा में ई है ऊ है अरे ठीके है ठीक है हम करै छी ना बाबा ओकरा गइले जेबै बढ़िया से देखियौ नहीं ओकरा कल ठिकाना लगलियै त फेर कथी ला छै अपना नहीं ला हम इहे कहलियै हम जाइ छी अपन दुकान पर बड़का बात हमरा कह देलियै भने हमरा कह देली भने भी कह देली जा जाइ छी जा आइ खाली मर्दबा तू घर यार तोरा सब निकाल छी मोगी गोल मार नंबर देखली यार मोबाइल में नंबर ने मोबाइल में जब बैठा के रखने छी सब निकाल तू खाली घर यार मन कर सदिया निकाल छी जा मर्दबा के कहबै त विश्वास नहीं होतै कत कोन प्रूफ और दुना भाग गेली जाइ छी दुना से वीडियो लेबै पहिले बाप अभी से धड़कार नहीं रुकैया अहाँ जाय पड़त तो दे दी हमरा त मन नहीं करी अहाँ के छोड़ के रही त कथी हमरा मन करे से अहाँ के छोड़ के अहाँ से दूर रही कि हमरो मन करे कि अहाँ के साथे रह के। अच्छा कथी करबै कोनो बात नहीं साँझ में फिर भेटै छी आइए साँझ में बुझली ना हम 5 बजे अहाँ के हम फोन कर देब। ठीक है तो टाइम पे आएब नहीं तो हम छोड़ के भाग जाब। नहीं नहीं टाइम पे आ जाना। बाय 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 लो बाय बाय बाय। जे बात है चम्मच लग जे हमरा मुंह में खीबै छलै जे चम्मच खीबै छलै तेना बुझाइ छलै त्या स्वर्ग हम घुमि लेली। एक चम्मच एकटा स्वर्ग पार दूसरा चम्मच दोसर स्वर्ग पार कत्ता स्वर्ग घुमि लेली आइ 2 घंटा में हम। अभी हम जिनके कहिया मिलते नहीं नहीं 5 बजे में फेरो फेरो 5 बजे हमरा मन में देबे नहीं करी रह दियो बैठल रहो अभी मत बचा हां नहीं तै आइ तै कि नहीं आइ तै आइ तै यहाँ रुकू ना खाली आई अर्जुन भाई की बात ये अरे तिला अरे बैठो ना करे हिया पकड़ अर्जुन से कथी बेला कहली आ ए घुसे के बेटा गर्मी लगे दूध तोरी के ए हम झरकै छिया आ कत बैठ कइलिए से एसी के हवा लगा देलकौ इधर मुंह लागल बैठ छै फिर तू मुंह लागल बैठ छै यानी घुसा के हम नहीं बदलू मुंह लागे बे छोड़ ना गर्मी लगै यो ये क्या है ये के क्या है क्या है मुस्कान मरून कलर सरिया ये क्या है ये बाप रे कते हंस हंस के बज छी देखि तलु ये अर्जुन ये देख लेल है देख लेल तोरा उतर उतर चलिए पूरा चप्पल के छाप नहीं जेबै पहिला सब तोरा के मुंह छोड़बा तू सब के खेत के हमरा घर में कथि कथि ओकरा कथि करै छी चप्पल के दाग जा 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 वहां तक भेजियो कर दू अरे चल चलिए हम कोन छोड़ी रोटी सरे फसल छियै हां हां आइ हम कोन छोड़ी हमर कोन होय कोन ना कोन ना आइ घर में हम करै छी ओए ओ छोड़ी रोटी बानी ने ने बनी ने हम कलाकार बना वाला छी बुझलिए मुहे नक्शा बना देबो कलाकार बनी निकाल देबी तू बुझि चुका छी अपना क्या तोरा हम पूछे छलिया हम वन वन देखली हमरा वन पर कुछ देखली ई मुंह मुंह आई मन में देलक पीछे मत छी गोरी गाड़ी वाला आदमी रे रोको फोन का तोरा तो दुनू काम कर देबो दुनू हाथ कर देबो छाती देबो आई गना बुझले तू मके तो बुरा पूछे छी बुरा तू बुरा पूछे त तू मके छोड़ ले गेला हमरा के छोड़ के हम बुझे चलू मार के क्रिया काम करे तू कौन कौन हो कौन हो तोरा से मुझे कुटबै चलू हम तोरा आई द्वारा डरबै चलियो हम का करे के चलियो से मके पूछे नहीं कोनो बा से चलो लेकिन पेट नहीं काटे छी सॉरी मम्मी के खावाला हां पछल भू भू पछालिया पदमपुर में गाँव है घूम ना गाँव कर दूंगी तोरा तोरा निकाल गाओ हम के चिपुंग कर चली चल गीत गा हमरा पर गीत बना वो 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 ऐसा क्यों करे तू फांसी नहीं बने इसके पकड़ा हमरा लाइफ के चल वो गीत वो गीत तू ही हमारा तो आराम के देख मरून कलर सरिया को बिछली छोड़ी मुगी ना आय हम मरून कलर नहीं पहने हम पिंक कलर पहने छी ओइ पर गीत बना जनमारी चलो पिंक कलर सरिया हां इसके ओकरा तो सच को बिछली सच के इसके का हां इसके ये समाई ये नहीं कर छली ओकरा के अभी पूरा दम घिचा देल हम अब कैसे तो निकाल ले दम घर में तनका जो मरून कलर सरिया ये नहीं ये ना कब घाम कुछ तो निकाल करी छी मरून ई हंस नहीं है तू तोरा तू नहीं सिखा तू आज भर रात गेट के बाहर तपन सकै छी गए हे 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 गए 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 कुत्ता मर कुत्ता खड़ा है ना चल जो कुत्ती नहीं आ रहा सुती आ रहा बाकी मन प्यार कर तुझे कुत्ता का कमरा नोच का खाना का हमरा खा गया हर जगह नहीं हो ढूंढी खड़ी भी आदमी खड़ी भी आदमी नहीं माता पूरा पर बना ये कौन किरा तोरे मामा किरा देखो कभी आज के बाद छोड़ नहीं दे भाई आज के बाद हम नहीं देबो छोड़ी ला कोनो गिनसित नहीं कर भाई तो जिसके पूरा स्केल काट देबो किसका नहीं कोनो गलती नहीं करो गलती कहलु कि कर गीत नहीं गाबो नहीं नहीं गाबो नहीं गाबो चल चल चुपचाप आखो को बैठ चुपचाप पर छवि लगाया जाए ये हाथ में कथी आवाज को दो दे दिए हम हम बड़ा और कुत्ता को के सफाई सफाई के छल अत दिन से नहीं पकड़ायल छै त बड़ चपै छै कौन जवाब देलो बाउ के करिया नहीं काट तू जब मर्दा फोन नहीं करती तो हम केला फोन करिए देखै छी आइ फोन करही कि नहीं हमहूँ नहीं करबी हम उचित हमी ओहो दिलवा के कैला बारी चोरी दोहार दुनु गोरी भौजी कथी है किनको हमरा पर ध्यान नहीं है कैला यहाँ पर ध्यान दू से कौन हमरा अपना घर वाला नहीं है एहन कोनो बात नहीं भौजी अब कनी हम सब एलियो बैठन के त कनी ध्यान दियो उहे त मुंह घुमैने छे ये जाओ ऐसे हमर माथा मोने खराब है बुझली बेसी दिमाग नहीं चाटू अहाँ सब यो दोस्त फौजी बुझाई गरमायल है मनाबे पड़त निमन से भौजी कैला बैठलिए ये जाओ ना वाह सीधे रास्ता कहलिए अब शादी ब्याह करे के समय चलि एलै, ताहि दुआरे अहाँ से सर सलाह लिए एलियै। हम कथी छी पूरा गाँव के से नेताइन छियै, से हमरे सब पहिले पूछबा तब करबै कि करब अपन बियाह शादी जकरा करे के तकरा। ई छड़ा अपना बाबू से डराइ है की? तऽ हम कहि दियौ ओकरा बाबू के? नहीं, एहन कोनो बात नहीं, खाली भात पटा लगैती नहीं, ओहि ला नहीं कहलियै। केला अपन गार्जियन मरि गेल हा से हम कह दू? से बात नहीं भौजी, है जिंदे, लेकिन हमार बाप के सार के आँख बुझाई खराब भ गेल, कनको बेटा प्रति ध्यान न है। बेटा सब छी निकम्मा त ध्यान केना के देत बाप होते? नहीं, निकम्मा छियै। एहि साल दुनू कोई इंजीनियरिंग के लिए जरे जरे आ निकम्मा अब वोट कमा लेल। सुनू ना, अहाँके बहिन तऽ कुमारे भत ना, त एहन इंजीनियर लड़का भेटत कत? मारा मुँह धक के हमर बहिन सब त थूको नहीं दे। इंजीनियर कहाँ दुनी इंजीनियरे बनला सब भ जाइ है। दोस्त अहाँ पर नहीं देत, हमरा पर देतै। करिकवा कहाँ दुनी हमर बहिन एकरा ल जाइ है बियाह कर लागी, मुँह न कान पोखरी में दोखान। हम बुझि गेली दोस्त अहाँ करिकवा छी, कारी पर कोनो छोरी नहीं मरे, गोर पर मरे, हमरा से करते ने। भरि कला दाढ़ियो नहीं आयल है, कहदन हमरा बहिन जोरे बियाह करी। आइ काल्हि के छोरी के चाही बढ़िया दाढ़ी वाला, कनी नीमन रहे, कनी हाइट में बढ़िया रहे, से अहाँ सब जका नहीं चाही लफुआ लुच्चा। ए ओना नहीं बाजू भौजी, केहनो छी त इंजीनियर छी, 20 लाख खर्चा करबै तेहन लड़का नहीं भेट। ए हमरा 20 लाख खर्चा होय या नहीं से हम जानबे बुझलियै, लेकिन यहाँ ढेल फोरबा इंजीनियर सब जोरे हम अपना बहिन के बियाह नहीं करै छी। जा रास्ता नापू। हम सब ढेल फोरबा छियै। ए भौजी कनका एनहर सुनू, हम सब जे कोनो एगो छोटो मोटो काम जे बता देबै त थूक लगा के गड्डी के गड्डी गिन के देबै। गड्डी के गड्डी जे गिनबै त यखनी कोन कोरी फूटि गेल देह में, सब बाप मदार के कमाई खाइ छी। ए भौजी अखनी हम सब लड़की के तलाश में छी, लड़की के आइस मौज करेबे जिंदगी में लाइफ। अपन अपना खाइला दिन रात झखै या कन लड़की के खिबे जाओ ने, सब दिमाग नीचा टुन होते। दूर भाई देखबै अहाँ जकरा जने बियाह होते ने हमर। इहे लुक अप इंजीनियर के। ए ओना नहीं बाजू, बेंगलोर में एने पेनने रहे लोग सब, एकरे फैशन कहे। भेल ले वो लोग जरा अपन कंपेयर नहीं करू नहीं छत की जानती दोस्त गांव घर के लड़की बेंगलोर के। बाप रे बाप, अहाँ सब बेसी शहर के हम घूमने छियै। आइ काल्हि छोरा के अंदर इंजीनियर बनि गेलै तऽ हमरा से बेसी दुनिया घूमि लेलकै, हमरा बहिन के बियाह करा दै छी मुँह चीरा सब। मर जा कतऽ गेल छलियै? ए गेल छलियै टोले पर। आइए हम एगो बात पूछिए। कथी पूछू ना? कहलिए अपना सब जे बेटा के इंजीनियर पढ़ेलियै तऽ कोनो गलत तऽ नहीं केलियै? माथा खराब भ गेल। गाँव में इंजीनियर पढ़ाई ले लोग खेतो बेच के नहीं बेटा के पढ़ा रहल छै, आ हम अपना बल बुता पर पढ़लियै तब कहै छियै गलती केलियै। अरे इंजीनियर पढ़नाइ कोनो खराब बात छियै? नहीं खराब बात तऽ नहीं है, लेकिन निको बात कथी है से नहीं हम बुझि सकलियै कि अखनी तक। महिला सबके बुद्धि विवेक सब दिन कमे रहे छै, तऽ अहाँ सब बेसी सोचै छियै कैला? आ ये नाम के लागी मात्र पढ़े है। पागल छियै? सरकारी जागीर जे लायक जेते बेटा के, हाँ, तऽ घर में पूरा टॉयलेट बाथरूम सब में एसी लगा देबे। मोगिया जतऽ जतऽ जाय के हेतौ ने जाइए, आ तूहू गोरा जाइए, बुझला कि नहीं? आइए तो सरकारी नौकरी भ जेतै? किया नहीं हेतै, हेबे करतै की। तऽ की कहै छै लड़की वाला सब पसंद करतै हमर बेटा के? वेल नहीं ये टोला में जाइ छियै न तऽ सब मुंह सब कथी कहैत रहे? कथी? जे तोहर बेटा से के बियाह करत, ओ कनी कहै छै कि के बियाह करत ये, तेना तेना कहैत रहे। मोगिया सबके दिमाग खराब पहिले से छै, बुझला कि नहीं? अहाँ के बेटा जे इंजीनियर पढ़ि लेलकै ओहि दुआरे तऽ सब जरि रहल छै, मरि रहल छै, आ पूरा मोहल्ला देखतै बेटा के जे हम बियाह करबै एहन लड़की से, आ बिना 4 चक्का लेली हम बियाह तऽ करबे नहि करबै। की बात करी? ए से बात है, तकर मतलब जरै हेतै खातिर ओना बजै नहीं है? जरतै किया ले ने। हम जे जाइ छियै बाजार पर, सबेर में चाय पिए गेलै ने तऽ बूढ़ पुरान से पुछलक हमर पार्टनर सब जे बेटा के कथी पढ़ेलक, तऽ हम शान से कहै छियै इंजीनियर बनेलियै बेटा के इंजीनियर। तभी धोछियाही मुगी सब कैले कहैत रहै छै से बेटा इंजीनियरो पढ़ाई पढ़ि कऽ लुच्चा लफंगा भऽ गेलै। देखो अहाँ बाते नहि बुझै छियै, बात की छै कि ओकरा सबके धिया पुता तऽ पढ़ पावलकै नहि, कोई 7 पढ़लकै कोई 8 पढ़लकै, चट पंजाब हरियाणा जाके सार चेन्नई जाके काम करै छै। ए नहीं त ओ मुगी कथि कहै छलै औटो वाली नहीं य कथि कहै छलै य से हमरो बेटा से चौपट य कहले कि हमर बेटा पंजाब से पैसा कमा के पठवे हे अहाँ के बेटा छिछियाल फुरै से सब कहै छलै त हम त ओना जवाब देलियै आब कते मुंह लगेबै दोसर से धौ अहाँ त चुपे भ जाउ की जवाब देबै अहाँ के मुंह नहीं छल हैं कहतियै ओकरा सबके तोहर बेटा जे पंजाब गेल छै तो साथ धान कटैत हेतौ चाउर सुखाइत हेतौ हमर महीना में कते पाइ पठाइ छै ओकरा सबके मुश्किल से वएह 10-15 हजार ओहिसँ बेसी थोड़ी दै आ हमर बेटा तऽ 70-80 हजार के महीना कमेतै ओ सब 6 महीना काम करतै तते एके महीना में हमर बेटा अलग से पैसा आबै छै सेहो एक दिन की जान गेलियै अहाँ सब तब देखो भाई मौगी सब बेकार पंजाब पठेल इंजीनियर बनेबाक चाही हां इंजीनियर बनाले पाइयो रहते ने टका ये कते छोरा में पैसा खर्चा भ गेलै 20 लाख 25 लाख जना भ गेलै ने यार अहाँ जाने छी माइ लक्ष्य से पाइ दे ले बाकी है छोरा कमेतै तै हिसाब से ओकरा कहि देबै जे देबै हां हां कि जाने गेलै टोल में कत के चोर लफंगा सुन जमा भ गेल है के हमर मोबाइल चोरा लेलक पंखा चोरा लेलक जन्मा ले अपन अपन घर डेड करत से नहीं होई के चोर करा पठा दे जाने मनी पढ़िया हमर दूरा पर गेल गारि पढ़ लगलै जानो न पढ़िया त हम एकरा संगे थोड़े ना कहै छी हम चोरबा के कहै छियै देखै छियै त हम घर में बंद कर के रखने छी चोरबा के जे त तू गारि पढ़ै छ नहीं नहीं से बात नहीं दीदी दू तीन टा पढ़ुआ इंजीनियर सुन टोल में चले है तभी से चोरी होई ए भगला कि जे मन में आबै छ सएह बजै छ आइ कथि से बजै छी इंजीनियरिंग में लोग पढ़ल के बिहार चोरी करे ले उसको दिमाग छ कि ना औकात से बेसी बात करे छ जाओ नहीं कर पड़ी अन स्वाद वाला गप से बजै छ जाओ न कोन चोरबा इंजीनियर छ पकड़ियो न जाके हमर गौरा के छोड़बै नहीं हम चोरबा सुन के हां छोड़ियो न पकड़ के तिजोरी में बंद कर लियो नहीं एगो बात कहते हां ई ई मुगिया बताब की हैं ये तो अपना दूरा को खेल गए पर से चीज ने बुरा सब अपना दूरा पर नहीं रोड छी त कोई गए पर नहीं ये तो दूरा लखार छलिए त अहाँ ने बुझबे गांव घर में महिला सबके जे कोनो झगड़ा रहल त झगड़ा होते साई बहु में आ चारि गो गांव में जाके हलैये ये ना फला तू सुनबैत रहै छ जमबैत रहै छ वएह जमा के गेलैया ये एक पर हम फिर फिरा दोस्त हां माल में बिया बहुते छलै यो पूरा सुखा जाए धियो पुता नहीं होत कत से माल उठैलिए देखियो ता अभी तो कते बिया है कते हम छाटिए करगर माल देने बने से बनाओ ना तो बुझलिए यो करगर माल है यो लो दोस्त तासो देखो ना माल देखो कि तास देखो दोनों में से एगो देखब कहू कथी देखू नहीं ताले हम माले भरू हम बनबै छी बन गेल दोस्त बन गेल हमरो बन गेल देखाउ न त ए माल दिया कली दोस्त बन गेलै हां हम कहलियै तास बन गेलै। अच्छा तोरी के कते तास तास कहने छी दोस्त, तास त खेलबे कर, पहले मूड बनाओ न लू। पहले मूडे बना लेबै त तासो में मन लगतै। ताले हमें हमहूँ बना लै छी। माल त डहके है दोस्त। अहाँ डहके छी कहियो ना। आ कहिया के पीने छली दोस्त? लास्ट एग्जाम जे भेल, हाँ इंजीनियरिंग के लास्ट एग्जाम, हाँ तो गाम पर अयली तो पहले पहले दिन पी ली, तकर बाद हमरा ई तो नजरो नहीं आयल, सर सब भाई गेलै, कोई पिएबे नहीं केला तहिया से हमरा। ए मतलब नजर अयतै तभी ते पीबै। माल बढ़िया आदत दोस्त। अहाँ खाली बीए बनू पियो, आप देखियो ऊपर नीचा अहाँ के करे दोस्त। हाँ इधर दोस्त जे अहाँ पहले पहले बेर पीली। ए केहन बात कहै छी? ओ कनि बेसी दिन पर पीलिए ने, उधर डहकल गबुल है, दबा के मारू, दबा के लगी दोस्त बड़ी किसके छाती में। एक दू बेर फर्स्ट फर्स्ट बेर मारे छी ने कति दिन के बाद, ओहि दुआरे ना बुझाइया। लो ना दोस्त देखाओ दोस्त, कत देखाओ लो यक्का के रन है लो। तो की करे छी रो इंजीनियर भाई साहब? पहले आँख में मोतियाबिंद छाड़ने है। नहीं रो गांजा जी का मके रे ए कथि बुझा छै हम सब सिगरेट पिया वाला गांजा रहती ओय में त गांजा लेखा नहीं महक दे त कथि है खाजा लेखा महकते। अरे तू दोनों तो इंजीनियर छी, इंजीनियर भ के गांजा पिए छी? नहीं अथी पीऊ हम सब चरस। ए इंजीनियर छी त कथि घर में चूड़ी पहन के बैठ जिए रे? तो इंजीनियरिंग के लिए हताशे खेलेला ई गांजे पिएला हैं? ई रिलैक्स मूड रिलैक्स होए में। रिलैक्स? अरे वही गांजा से कौन रिलैक्स होते? कते प्रेशर रही इंजीनियर के से तोरा था हैं? तोरा तो था ने, तू पढ़ल लिखल छा ने चा गवार। हां वे प्रेशर रिलीज करे के लागी हम ई सब पी छी। ए मतलब ई गांजा पिए तो प्रेशर रिलीज होय। हां आ ताश खेले त मूड फ्रेश होई। लेकिन हम नहीं देखने चलिए इंजीनियर सब इंजीनियरिंग करे अपन काम केना करब से सोचे। देखता लेल हो नहीं तो जा लाओ दोस्त लाओ। बुझ गेलियो तू सब है रे रूपचन मा रे अर्जुन मा ए ओना केला करे छ म कहियो ज्ञान होय ओकरा दिसन केला फेके छ तू हमरा पे फेक ना। सॉरी सॉरी ब्रदर सॉरी। तू सब ढेलफरवा इंजीनियर छ काम के नहीं छ। ले ले इंजीनियर के तोरा आयो था। हा इंजीनियर के आय? हां रो इंजीनियर ई सब सुनै छी कि आय से होई रे? उहे ई ई ई उहे नहीं दोस्त ई वाला भगल ग्रेड नीचा आई के ग्रेड भगल हाई लेवल के इंजीनियर छी आय। ए हे मतलब जेना कहै छै ना आई लेवल के। हां हां त उ आई लेवल होय, आई लेवल सबसे हाईएस्ट लेवल। रो ए लेवल त हम सुनै छलिए आई लेवल नहीं छली सुनने सुनै नी। हां इंजीनियर में ई पर से अभी नहीं। हां आई पछाड़ी से अभी कि नहीं अभी है? हाँ। लेट से। हां हां तो उहे हम सब लेट से वाला पढ़ाई पढ़ने छी की एकदम मेहनत के साथ ऊपर ऊपर। कते आदमी ऊपरे ऊपरे पढ़ लेलक आ जानलक कुछो नहीं। हम सब पूरा भीतर भीतर तक गेल छी आई डीप पूरा। अरे सुन भाई आब हम सब तो मूर्ख भेलियो लेकिन त भैया होबो त इंजीनियरिंग केकरा कहै छै कनि कह न हमरा। पूरा सठा देली दोस्त। हां रे इंजीनियरिंग केकरा कहै छै कह न। कहि दे दोस्त कह न रे कह न। आई कहि दे दोस्त तोरी के हम कथि कहि हौ। तू नहीं बुझबह तोरा सबके खेल थोड़ी हो इंजीनियरिंग के पढ़ाई जे कहि दियो जा अपन काम कर जा ना जा ना जे नहीं पीवा नहीं खेलवा कथि करवा जे तू झक मारबा। काश हमहूँ सब रहती पढ़ लेने पढ़ लेने रहता तो हमरा और जगह बुद्धि रहता सीखने। हां बाप के उन्नति प्रगति तरफ लेता। रो भले हम इंजीनियर नहीं छी लेकिन तोरा जी के हम ताश गजा नहीं खेले छी पिए छी आ नहीं खेले छी बुझली कि? जाओ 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 भला आदमी के औलाद सब ओनिये मारो। जना कते सुधुआ के धिया पुता रहे 24 घंटा तक खाली मूर्खे बोली बोलत रहता। की करबी अपना समाज में शिक्षा के अभाव है। शिक्षा जाले तक एकरा सबके नहीं मिलते ना एकरा सबके हाव भाव चेंज नहीं होती की। हां दोस्त अब भने अपना सब इंजीनियरिंग क लेली बीच में देखाओ अहाँ के कथी है कथी देखाबियो दोस्त है अपना सब ताश झूठो के खेले छी तखन से कथी करबा। चलू ना बाजार दिसन। बाजार दिस जेबै आई बाजार है बाजार छुट्टी हाथे जेबै पैसा नहीं अहाँ ला। अच्छा टेंशन नहीं लो पैसा नहीं त की भेलै इंजीनियर छी ना इंजीनियर वाला दिमाग लगेबै त यूं पैसा आर जेब में चलि एतै। तो you engineering दिमाग कभी लगाबै। धरू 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 चलू धरू हाँ धरू सलाइ धरू ओ त फेर बाजार पर नहीं भेटत सलाइ। चलू चलू सर हमरा त लागि गेल किनका यो उठू सीधा भ के चलू ना। ये दीदी। हाँ कन्या सुनू ना कथी अहाँ जरा एकटा बात करके छलै त कहा ना। कहलिए कथी से हमर बहिन कुमारे है त बियाह दान करबे लागी माय बाप कहै है त बढ़िया बात निमन घर पर खोज के करा दह न त नहीं। हाँ रूपचंद महाजन मा। हाँ त कहै छलै से भौजी इंजीनियर छी हमरा सन लड़का अहाँ सबके नहीं भेटत त हमरा मन होइ छल ओकरे से करा दिया। बाप रे बाप केहन बात बजै छै कन्या तू कथी चाहै छ अपने हाथ अपने बहन के गर्दन में छुरा लगा दिए? आयो तो इंजीनियर है ठीक ठाक के पैसा कमा लेती। लुच्चा लफंगा के चोरवा सब उ सब इंजीनियर है ना इंजीनियर है काम के नहीं चोरियो करे से। अहाँ कने तोरा नहीं मालूम छ जहिया से सुन टोल में एली ने तहिया से चोरी होई है हमर मोबाइलो चोरा लेलक पंखो। हां हमरा नहीं पूछल छलै ई बात दीदी। हे कन्या ऐसे निमन नहीं जे विदेश में कमाई तकरा से बहन के बियाह करा दह लेकिन ढेल फोरवा इंजीनियर से सब बियाह नहीं करबै है। हमरा लाइफ के बड़ एक बेर पॉलिसी मारै छलै बोलो दुनू में से केकरो जरा करवा दू बड़ निमन रहत ई उ मारकिन के बड़ाई करै छली अपने बियाह करऽ लागी हो भने अहाँ हमरा कहि देली आब हमरा लाख न फेरो कनका तब हम देखबै कनी भाँज लगाबि एगो निमन लड़का हेतै कने से जान हमरा भाँज लगतौ तोरा हम कहब हमरा कहब कनी पूछ पाछ के होत होते जा समझ में नहीं आवे एहन एहन चक्का सबके हम कथी ले पाई बर्बाद कऽ के इंजीनियर बनेलिए बात के केना नहीं विश्वास करिए दीपक अपना से कह झूठ तो नहीं बजित हेतै कतऽ गेल छली अंकल नहीं कतौ बस घूम रिलैक्स मूड रिलैक्स करब कि कतौ घर के नक्शा बनबऽ गेल छली सही छै बात दूटा अंकल एकटा काल्हे बना देली नक्शा तू पास नहीं भेलै तऽ रिजेक्ट कर देलकै तऽ अखनी हम छोड़ि देने रिजेक्ट कैला नहीं करतौ सर तू सब मन लगा के पढ़ने रहता तब ने हैं तऽ अंकल अहीं के बेटा एकटा नक्शा में कनी फॉल्ट कर रुक अही दुआरे तोरा हम गांजा पिए ले 25 लाख रुपया बर्बाद के लिए हैं बोल ना बोल गांजा अंकल कथी सब बोलै छी अहाँ तू तो चुपे रह देखू अंकल हम दुनूटा इंजीनियर छी तू सब इंजीनियर छा लेकिन हम इंजीनियर के बाप छी हमरा तू इंजीनियरिंग सिखाई छी नहीं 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 अंकल हम माने छी अहाँ इंजीनियर के बाप छी लेकिन हमर तऽ नहीं छी ने अकर छी ना तऽ हमर बात तऽ कनिका बुझू देखिए अपना टोला पड़ोसा में की है पढ़ल लोग के देखऽ नहीं चाही कोई बात अहूँ के बढ़िया जी कथा बात बात तऽ सही छौ देखियौ जेना हम दुनू के अखनी भरकर भरकर इंजीनियरिंग कऽ के आयल छियै हाँ शादी विवाह के बात वहाँ चलबै छी नौकरी के बात चलबै छी तऽ लोग के जेलस होइ छै ओहिसँ ए से बात छै अहाँके कोनो ने कोनो गलत बात सब कोई के भड़काबि रहल यऽ ओना बुझियौ तऽ हम दुनू कोई इंजीनियरिंग केने छियै 4-4 साल बितेने छियै की गांजे पिए ला हैं नहीं बात में कतौ ने कतौ दम छै हो तो कतो ने कतो दम है तो हमरा पर केला दम निकाले छा दोसर के बात सुन के रे बेटा एनी यार एते पाइये तोरा पर हम बर्बाद करे छियौ ने से आँख से हमरा चून निकलाबै लोग हाँ लोग जे कहलक जे तोहर बेटा एना एना करै छौ तऽ माथा गरम भऽ जाइए लेकिन तू सब कहला नहीं तऽ हमरा भरोसा भेल जे नहीं तू ही कहत बाबू हमरा लोग कहते तोहर बाबू ई करे हो ऊ करे हो तऽ हमरा विश्वास भऽ जतै कहता विश्वास हम कर लेबै नहीं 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 कहता हम कहिए लेबै ऐसे मार केना विश्वास कर लेबै देखियौ अंकल अहाँके पुत्र है हाँ अहाँके मालूम हैत कि की करते नहीं करते अहाँ एकर बाप छी एकरा पता है कि हमर बाप केहन नहीं अपना घर के आदमी के सब चीज विवरण था रही आ दोसर आदमी तो आगि लगवा मात्र सही बात कहला रू बुझलियै अंकल आ ओना हम सब कनी जा रहल छी बाहर एगो ट्रायल प्रोजेक्ट है ओकरा विजिट करऽ पड़तै हमरा दुनू कोई के विजिट कर ले छी हां जो निमन से कैंपस से आयल है आदेश की ओतऽ गेल छी नेपाल तक कम से कम विजिट करू बढ़िया से ये अच्छा होते होते जो बढ़िया करिए हां बढ़िया करिए जो अच्छा रे बेटा के इंजीनियर बनेने छी ओहने कोई हमरा भर के बा धमके बा से बात हम बुझबो चोर अइलै चोर अइलै हमरा घर में आबे जाय जा कोई नहीं सुनी है आबे जाय जा सब कुछ चोरा लेलकै हो चोर चोर हमरा घर में चोर घुस गेलै दोस्त आबे जाय जा चोर ये ये बाहर निकलो ना देखियो ना कैसे चोर है कथी देखो ना राधा कन्या कहे जे चोर है चलू ना अरे तरीके ओकरा घर में हरदम झूठे के चोरी जाऊ ना देखै छी हमरा विश्वास नहीं है कखनो कहलक मोबाइल कखनो कहलक चोर दिमाग में कतौ से हल्ला आबिया केकरा घर में चोर चोर अरे अरे हम सब चोर में छी घर के डिजाइन में ख्याल चली हम सब इंजीनियर छी इंजीनियर बोले ना ये कोलो नहीं हम सब चोर नहीं छी हाँ हम सब चोर नहीं छी हम सब इंजीनियर छी हम अर्जुन इंजीनियर खोलो ना खोलो ना मारबो ने बदल खसला तू सुन का ना इंजीनियर छे ना बड़का इंजीनियर आवत ही लोग सुन के ए भरखरे पास कोई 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 हाल दबरी ये भरखरे पास करने छी चोर घुस गेल है अरे चोर है दिन के बहुत चोर घुस गए चोर का चोर का घर में कने चोर खोलियो ना खोलियो ना ए रुको रुको ओला नहीं खोलू पहले वड़ियार कर दे हां ये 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 यही खोलू यही खोलू ताही मारू ना थरा खोल खोलिए खोल ये ओकर हाथ में कता उता होते तो नहीं होते दीदी खोलिए होते त गर्दन काट देत मर जाबा खोल नहीं हम नहीं खोल कनिया तू ही खोल रुको हम खोल छी हां खोल खोल त निमन सा डर लगी हम अरे देव में हां हट हम खोल दे भागा ना खोल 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 चोर सब के पास हथियार नहीं छै कहीं चोर हे कहां छै कुतो भी लेनी छै चोर चोर हल्ला करै छ कहां की चोर बाबू हम तो चोर के हले बंद केने छली अभी सुन कत भी लागल ये जाइए अस्थिर अस्थिर कैला डर तू डर कैला घुसै छ अस्थिर हे अंतरी देखो सुना लेकिन चोर छले दीदी झूठ नहीं चुप चुप सब बोलते सॉरी जमा के चोर नहीं नहीं से कहलिए यार नहीं है कैला तू हमरा मारे चाहै छ जा तू ही जा जा अहीं दो नंबर नहीं जाने को सब अस्थिर है ना हमरा डर है बोलो निक से बूढ़ पुरान छी कुछ भ जा तक नहीं फेंक दे कथी ले तू सब डरै छ जा थोड़ा आब जा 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 एकदम पूरा जा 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 हिम्मत बांध कर हिम्मत बांध हिम्मत बांध निक से दीदी बाबू तो पकड़ के चोर आ पकड़ा लिया नहीं नहीं पकड़ा आ नहीं पकड़ा जा अर्जुन इंजीनियर हम रुपचन इंजीनियर बाबू सब है क्या अहाँ घर के कते नीक स्ट्रक्चर या हम सब देखते देखते रही अगर खसुआ ढोरा के बन छल निमन स्ट्रक्चर में कथि करा छल हमरा घर उहे देखा छली कि अहाँ के इंजीनियर साहब कोनो फॉल्ट त नहीं के नहीं या एक ठिमा केने ओइ ने है फॉल्ट के नहीं एगो बात कर सर तू त हमरा कहली हम ट्रायल प्रोजेक्ट के देख के विजिट कर तू ई घर में कौन विजिट कर काका बात ई कि अपने टोला से पहले विजिटिंग स्टार्ट नहीं करबे तो दोसर टोल में जेबे तो चोर लोग कह देते तो अपने घर से करता है शुरुआत अपने घर में विजिट करता है दोसर के घर में नहीं यार हमरा अहाँ एकटा बात कहू ओकरा इजिट आ विजिट करे के छल त कनिया से पूछ के करतिए ना चोरबा सब दिन से टोला में पूरा हल्ला मचा के धइना हवा आय सबके चोरी कइले फिर झोटला काम करे छे ओइ दिना त दूरा पे गेल कहला त कने छेदे बेदी लागि गेलै इहे है इंजीनियर बेटा इहे सब एहने बेटा इंजीनियर चोरबा सब है के चोरी के चोर पोस के रखने घर में इंजीनियर इंजीनियर गबै तू इंजीनियरिंग केना छी आय उ नहीं केने छी उ चोर नहीं छे चोर त हम छी जे सार के पाई लगा के क्या पढ़ेलिए हबे का शरम हेबे न कथनी लजा लाज नहीं लाज नहीं होय पति तो हम सब साथ से कहै छी इंजीनियरिंग पढ़ना है काकी है काकी नहीं मारियो भिजी के करना खराब बात है ये ये चोरवा छुच्छा हमरा बन के बियाह करत सार के कहले त खोल ले भले के पाई दे आई दे त इंजीनियर के 20 लाख नहीं देते कोई दहेज अच्छा चोरी करै छी 20 लाख आइ मन के देते हां आइ मन के देते ये चोरी पनि बा आइ ये चोरी नहीं करे छथि कोनो इंजीनियरिंग तीन जन नहीं पढ़ना है विदेश पठा विदेश नहीं चुप त चुप अब खैन के खैन एकरा बोरा बिस्तर बांध पंजाब पठा सात पंजाब में कबेते होते मरते जस सब सब उहे कर आ ये साथ छोड़ काका यो काका पंजाब में बड़का बड़का बिल्डिंग नहीं होता इंजीनियर के कोनो काम सार घास कटी है धान कटी है वही अड़ेंगे बोला ओकर संघर्ष से छोड़ो सबसे बड़का दलाल उहे है अब बेटा का बिगाड़े में ओकरे हाथ है जरूरी नहीं है हमर बेटा के सब करे दोस्त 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 के भाग इंजीनियरिंग एक के साथ पास केने छी जरूरी नहीं है चोरी करा पास केने चल निकल चल चल चोरा देखियो अंकल संगत कनी बढ़िया आदमी संगे राखू एकर नहीं त धल्ले मुका मारबो अपना कनिया के घर में चलो थोड़ा छोड़ रहा ये ये चलू ये चलू नहीं पकड़ ओकर बेटा है वाला के छोड़ दे छी आप जे घर में घुसता पुलिस बोला देबे घर में याद रख लो एकटा बात अहाँ सुन लिया अहाँ के घर ढैयो जात ना त ई रूपचंद इंजीनियर अहाँ के सहयोग सार के बार अखनी हम ढाई देबो बड़का इंजीनियर बने ले त भाषा निकल निकल हे कनिया आब जे भेलै से भेलै आ गामे घर के बात छले माफ क द अपने में बात की करबो सब इंजीनियरे पछा लागि गेल छै आ पढ़ि लिख के जागिर के तो मिले नहीं छै सब गन पिया भ गेलै की करी हमर अपन बेटा के हालत देख एकरे गलती से ने और पढ़ाओ ने इंजीनियर बड़का इंजीनियर बन जते बेटा नाम रोशन करो के चोरबा बेटा नहीं अब इंजीनियर थोड़ी पढ़ेबै अब सार के नर्सरी तक पढ़ते या सीधा पंजाब पठेबै कहूँ दोसर भ गेलै अखन तो निमन देखा रहा के बेटा के पठा दो बाहर कि हम चोर चोर बनोर छलै एते दिन से करै छलै कोइ विश्वासे नहि करै छलै आब तोहर मन भेलै।